ओए साला हो तो के था हो तखन से बड़ी लेबारी छ तू सब। ओ बकरी बच के किधर जाएगा? के था हो पहले कहा ना के था हो बकरी ओ छोटा हो छोटा हो नहीं मारो हो के था ना हो तो सब के ला मारी छ छोड़ हो। तेरे को कैसे छोड़ दूं? तूने साला मेरे को कितना दोहराया, आज तुझे नहीं छोड़ूंगा। क्या क्या तेरे पास? निकाल ले साहब, जल्दी निकाल ओना पूरा खंती छाती में भोज देबो। हो तू और के छो कि तखन से हमरा बड़ी लेबारे छ मारे छ के सब छो कौन हो? हम लोग आतंकवादी हैं और आज के बाद अपने गांव में जाके खबर कर देना कि जितने भी लोग हैं सब अपना अपना बोरिया बिस्तर लेके यहाँ से कहीं दूर भाग जाए, नहीं तो हम पूरे गांव को शमशान बना दूंगा, शमशान। नहीं मारा हमरा हो, नहीं मारा, गोल पकड़ लियो, बस एकरा एक खंती में मार दिया। नहीं रे, अगर इसका मार दिया तो हमसे कौन डरेगा? आज अगर इसको जिंदा छोड़ते हैं और वापस इसको गांव में भेजते हैं तो जाके हमरे तुम्हारे बारे में पूरे गांव को बताएगा, तभी तो साला पूरा गांव हमसे डरेगा। बस एकरा छोड़ा लागी छोड़ दे छे, लेकिन एकर एगो हाथ हम तोड़बै तब एकरा हम छोड़बै। छोटा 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 हमारे बारे में पूरे गांव को जाकर बताना। हाँ कहीं तो मैं छोटा हूँ, जंगल में दो डाकू आया है आतंकवादी। हाँ कहीं तो पूरे गांव मर गए। छोटा सर हाथ तोड़ दियो तो किसी को नहीं छोड़ूंगा। हम जिस मकसद से यहाँ आया हूँ वो मकसद पूरा करूँगा। बस हमरा जान के लागी दिया पड़ते, हम दिया लागी तैयार छे, लेकिन अहाँ के मकसद पूरा करब एना करू। बस बम हमरा पूरे देह में फिक्स कर दो आ जाइ छी ओहि गाँव में उड़ जाइ छी, सब कोई मर जतै। शाबाश शाबाश, ऐसा ही हौसला चाहिए मुझे, ऐसा ही जुनून चाहिए, लेकिन सही समय का इंतजार कर। सही समय आने पर ये गांव क्या इस पूरे जिला को खा जाऊंगा मैं। ए, बस पास में कहीं दारू का ठेका मालूम है क्या? हाँ। चलो उधर चल चल जा। My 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 सुनू न कथी भेल, केना मुँह फुलौने छियै? चलू न खा लू न कनका भात। नहीं खेबै, हमरा भूख प्यास सब मरि गेलै, जा तू सब खैया। My कैला पिटायल छियै? हमरा से कोनो गलती भेल ग? कोनो गलती भेल त मारू हमरा दू थप्पड़। गलती क क कहै छै गलती भेलै? My गलती नहीं भेलै त तू सब हमरा पर किनको ध्यान दै छ? किनको कथी भेलै my? अहाँके कहबै तब न कथी भेल? तू कोनो नहीं बुझै छ, सबटा बात बुझ क कैला अनजान बनै छ? My हमरा थारी त तब पुछबे करती। जा my कथी भेलौ? नहीं कर देखियो न my भोरे से मुंह फुला के बैठल कथी भेलै नहीं था। ए बाबा अहाँ कुछ कहू? बुझ जाओ हम कथी कहबै। कथी भेलौ my कह न। हमरा किछो भेलै नहीं भेलै, तोरा सब के कोन मतलब हो? जो न अपन काम कर देना। गे my तू केहन बात करै छे, तोरा से केना मतलब नहीं रहते, तोरा से बढ़ के हमर काम है। कथी भेलो my कह न। नहीं नहीं तू है सब कहता, तोहर बियाह हम कै लागी केलियो, कै लागी केलियो से जवाब दे। जे हम बेटा के बियाह करबै, घर में पुतोह बेटी बन के एतै, हम काल के दिन में पोता पोती के आंख देखबै, पुतोह हमरा लग बैसतै, एक हाथ सेवा करतै, बेटा एक लोटा पानि देतै, हंसी खुशी से रहबै। त नहीं तू सब अपन दिन दुनिया में बौआइ छी, महतारी के त कोनो ख्याले नहीं हो। हम बुझ गेलियो माय, बुझ गेलियो, हमरा माय के पोता पोती चाही। हां हमरा चाही पोता पोती। तू जाओ मजाक क्यों करत रहे my? इहो को कहे वाला बात है, समय पड़ते तो समय में तो सब कुछ हेबे हेतै ना, ओइ लागी my हां रुसै छियै। एक्शन। देख कन्या, देख बेटा, हमरा कुछो नहीं चाहिए आ कुछो का सपनो नहीं है। भगवान कृपा से जे देना है भगवान से भरपूर देना है, नहीं धन का कमी है नहीं संपत्ति का कमी है। हमरा चाहिए तो बस तोरा सबके प्यार चाहिए, बुझलिए? के my तू केहन बात करे छे my? गे तू हमरा लेल ने अनमोल छे, अनमोल जेकर कोनो मोल नहीं होय छे। तोरा लेल my एहि दुनिया के हरेक चीज ठुकरा सके छी। बहुत प्रेम करे छी हम तोरा से गे my. देख बेटा, हमहू तोरा से बड़ प्रेम करे छी, तू कनिके डरही ना, तोर बाप गुजर गेलो, हम तोरा केना के पोसलियो पाललियो जवान केलियो ना से हम बुझै छियै। हम तोरा से बेटा एतबी कहै छी, हमरा छोड़ के दूर नहीं जिए कहियो, हमरा नजर से दूर नहीं। गे my तोरा से हम कहियो दूर नहीं होबो, लेकिन बियाह शादी करबे के लिए सोचली है कि विदेश जाकर 4-5 साल कमा लेती। कथी कहली? कथी कहली? तू विदेश जेबी? अरे विदेश जेबी तू? हमरा छोड़ के विदेश जेबी? कन्या के छोड़ के तू विदेश जेबी? तोरा लागी हम ओते अरेंज के राखि देना छियो, जिंदगी भर बैस के खेबी ना तैयो नहीं सटते। विदेश जाके कोन जरूरी है? हमरा नजर से दूर होए के कोशिश नहीं कर, से हम कह देलियो आगे जिंदगी जिंदगी हम मर जबो। नहीं नहीं सुन my, हम मजाक के लियो, मजाक मजाक जरूरी छली बात से बोले के एक my के टेंशन रहबे करा, टेंशन दो देत रहै छै। हमरे कहले भाई तोरा छोड़ के कहीं हो नहीं जेबो, एक सेकंड ना। हां त ई बात सब याद रखना रहियो, हमरा से दूर जाके जीवन में नहीं नाम लियो, सब कह देलियो न त बिग मार का का मर जबो। घर वाला छोड़ के चले गेले जवानी मां, एकटा सोना सोना बेटा है कभी ओकरा से हम दूर रहो, हमरा से ना हो तो चुपचाप रह, आए के बाद एहन सवाल नहीं करियो हमरा ला। अच्छा ठीक छै my, तू जेहे कहबी सेहे हम करबो आ इहो करतो, बुझली? तोरा 1 मिनट के लागी नहीं, हम चल गया my, खाना खा लो। My खाना बना दो, जा लगा दिया जा, चल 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 उठ नो उठ उठ चल चल खाइ तोरा कपड़ दे। देख भाई सब लिया तो ना कति रुपया ना लग रहा है गाछी में ऊपर कहि के अपने आप के होता अभी बादी छी बहुते मरल भग सब कुछ छान लेलक। अब देखि तो हाथ पैर देलक कोन गाछी है? पहिले बड़का गाछी नहीं सब बूढ़ा गाछी कहि है, पहिने दूगो छलै आ उहे हाथ पैर देलक हौ। अरे तू गाछी दिस कोरा कथि गेल छली गसे? भैया की कहियो, गेल छली खेत बटबा यानी सब छलिए सीधा घेर के मारे लगलो ग। आई तो हमर भाग छलो कि हम बच गइलियो ग तोरा और के गांव में। रे भाई हमरा त बुझा कोनो गज पिया सब छलो ग, बुझलिए? ते तोरा मारल को पिटल को सामान छिलेल को, नहीं त आतंकवादी कत से तू उन नहीं हो भैया, वो आर नहीं छली के गोटिया, वो डाकू जी का छली बड़का बड़का, वो दूसरे भाषा बजै छले के छली जाइ छी सारा के गांव लुटबे पूरे वैसे सब बजै छले के, हमरा बड़ डर लगै छौ भैया। नहीं नहीं वरना नहीं हेती, बुझलिए? तू तोरा मारने पीटने होना कि तोरा डर पैस गेल, टेंशन नहीं ला। अच्छा हाथ हाथ बंद चोट बेसी लागल हो ना, पीट गेल हो ना? हां भैया लगा सब मरल के हो। चल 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 चल।